हाँ रे हाँ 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 बड़ा बड़ा हाँ हाँ रे हाँ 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 रे बड़ अबे हाँ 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 अबे ए फेकुआ हम त कहने छलै ई बुढ़वा बरद के बेच धै कोनो काम के नहीं छै देखी त मारते मारते हमर सटका टूटि गेलै आ ई बात तक देखी ई बात पातर है ओकर से हाँ। तऽ ई एकदम बलगर है आ उ बरद खाली खाइ छौ आ ई बात खाइ पिए ठीके कहै छी बुढ़वा बरद के बेच लेबै हां बेच ले देखी ई बरद आ ई बरद बड़ माल खा है हमरा तखनो एते लगतियै बेच गेलियै हाँ बेच गेलियै, हाँ चोट थार पर है लागल छौ। हाँ हाँ उ बरद के बेच दिया आइए बेच देबै हम सुन ना जलखै लऽ कऽ एलही हां आनने छी एलही रह कनि खाना और एक घंटा बेच ले तब ले हाँ हेतै हाँ गोलाबर हट हट हाँ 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 चल आई बुढ़वा पर एकदम कमजोर हो ओतबा धो खेत नहि जोतलियै हैं तते हम बरद के नहि मारै छियै हाँ। तते हमही मारिते मारिते थाकि जाइ छियै चल खैला कथी खरा कोन कोन साग लबली हैं घर बिना हम सुखठी माछ से नहि खेबो कुछो सुखठी से हम कुछो नहि खेबो आम के अचार हमरा सुखठी चाहबे करी आ कथी कहै छै चटनी हम्म ओ चटनी चाहबे करी हमरा रोटी बनैले छियै हाँ तऽ नून मरचाई अथी पियोज हर हरबा सकते उ नून मिरचाई आ उ गहूम के रोटी छुच्छे रोटी खा के हरबा खेत में कोदारि पार सकता है तऽ कथी ला नहि सकतै? एहन रौद में देखियौ तऽ कते बढ़िया मोटर छलैया धैले धैले बीज लागि गेल ही अहाँ तऽ कोनो चीज के ख्यालो न करैत रहै छी बुझली कि ना अब कथी करी हम अकेले मोटर जहाँ से लगबे लगी कह देली कीन के लाओ नया मोटर कीन के लाओ आ ई अपना पुराना हेबे करे ये कते बढ़िया मोटर है कल मिस्त्री कहल कि बड़ बढ़िया मोटर है अथी भइल कि बीज लागि गेल ओहि हाँ, ओहि पे पुरान लागि गेल। पड़ता धैले रहे ना जाइ छी इहे मोटर लगा दै छी आ तकर बाद जे है से खेत पर पड़तै मारे में पानी दै छी लू न तऽ लऽ कऽ चलू ने खेत लऽ हम अथी लऽ कऽ अबै छी पछाड़ी से कथी कल हाँ कल के हैंडी अथी कल लऽ कऽ अबै छी तऽ लीम ने तऽ हम अबै छी धै ने अहाँ जे है से लऽ के आउ बाप रे बड़ भारी अथी है। तनी सेट उट करू ना हम तुरंते अइली होते होते ली लू भारी है ए जल्दी आए मतलब लेट हो जाता है तो खाना बाद में बनाए पहले वो दो जाने तो खाना बनाए आके खोरे लगे हम ये रुकल रहा कथी अलुए तलुए बना ले तो जल्दी आओ ये घास कहियो दे साफ सुथरा तो कल में जो है से मोटर लगा देबै पानी पटि जेतै ने खेतो खेतियो भऽ जेतै खेतो रोपे कहलियै हम जाइ छियै पीठे पर आउ कल लऽ के एकरा तऽ खाने पीना है अथी भेल खैनियो न लेली जे हम खैनियो काली हे भैया ओ खैनी हा जा देखी मोटर तऽ ले ली आ ने ओकरा बाल्टीन कही लाबे के ने रिंच लऽ के आयल छियै बताबा ई बगैर रिंच के केना ई सेट होतै तऽ ले नहि आबै छै ताले ले आइ के कथी करब नहि करब एकोटा पाइ नहि है आइ बनते मूड केना खे आरो ई मोटर है रो हे असगरवा भैया के चाहिए खेत ओकरे मोटर छी लगे हमरा एना कर उठा ले छियै साँझ के बनते फ्राई छियै। हे ये हे हे जाइ छियै हम पटवला अपन खेत पटवा जाइ छियै। देखो अहाँ नया मोटर किनलियै ये। हाँ हाँ नया मोटर किनलियै हम। अरे तू कथी ला देखबी है? देखो, कहाँ के केला देखी भौजी है पानि तब कम फेंकऽ लगतै। हाँ ये ई तऽ हमरे मोटर लेखा बुझाइया। हे तोरा मोटर देखा दोसर मोटर नहीं भऽ सके है। तो यहाँ तक कहै छी हम नहीं हाँ, हाँ, है हम कि देखिए। ये ये फेंका सुनू ना है। ई तऽ हमर मोटर बुझाइया ये कतऽ से ले लिया? है है हम किनलियै बाजार में जाके किनलियै। बाजार में किन लिए? हाँ ई तऽ हमर मोटर बुझाइ छलै बीज लागल ई फेकुआ के कतऽ फेकुआ के ई हमर मोटर है। ई मर्दाबा की करी की जाने गेलियै जाइ छी हम पूछऽ जाइ छी ओकरा कह कतऽ धैने है कतऽ रहै की जाने गेलियै ये नहीं सुनै छियै ये। कथी? अरे बाहर केला चले हम जाइते चल डोल लके। अहाँ डोले लऽ के जाइत रहू ओहि फेकुआ के हम देखलियै ऑपरेशन के मोटर लऽ के जाइत ये। फेकुआ आरी पर धक्का धऽ गेल तऽ ऑपरेशन के मोटर आ सनै गेल छी की? ये संकलिया हम नहीं हमरा बुझाइए अपना मोटर छड़ा फेकुआ ले ले। फेकुआ अपन मोटर उठा ले उ तो साढ़े एक नंबर चोरवा है। चोरी तब हम कहै छी उ तो गालो ना लागे देता है। ये हम देख ले अपने आँख से अपने संगे से मोटर से ले बीच लागल छली से ई उ करिकवा के। हाँ ये अपना मोटर हमरा बुझाइए। चलो तो ये साथ उबे चले तू केहन आदमी है से। उ गाड़ी हाथ लगा गेल। बाप रे बाप रे बा रे ये छली हम मोटर छली। देखली कि नहीं हम कहलिए कि नहीं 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 है सही बात है कहै छियै वही सर फेकुआ के काम होती देखू तो देखू तो केना हमर मोटर चोरा लेल के कनका देला घरे गेल छलियै। हमरा कथि कहै छलै हम नहीं के मोटर किनलियै हम देखली तऽ पुरान छलै। सर के हम कपार फोड़ देब चलू तो ये। तऽ घर ये हो चलू ना। सर बेचो लेतै। चलू ना पहिले। सर नहीं तऽ लगलै फेबियै। हे गंगा छी। हाँ हे गंगा। हाँ मोटर लेबे? ई बड पुरान छ। पुरान कि पानि फेंक है? पानि। हाँ ये तो है ना मोटर एना तो सूर्या देबी तऽ पानि ओतऽ थुरुका फेंकतो। कथी करबी एकरा? हे, मोटर लऽ ले ना। बेचबी? अब बेचबै हमे। कतेक दाम कहै छी? हे तोरा जतबे हेतौ ततबे दऽ ना दे हमरा आ मोटर लऽ ले तू ही ना फाले हम ही रहबे खता। लेन तऽ 2 रुपया में भऽ जेतौ। 2 रुपया या रे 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 सार फेकुआ रे। हे, हे, या रे तो तू हमरा मोटर के आइ हो। हाँ हो। ई मोटर तोरा लगे केना के केलो के रहा? ई फेकुआ। फेकुआ हाँ। रे फेकुआ। हे ई मोटर कतऽ से लगाइले हा? हे वैसना छलै। कोन जगह छलै या? फेकल रहे मोटर। रे सार नहीं मोटर ये मोटर फेकल रहे छै कि मोटर हम खाली लगबे लागे हे अपना रे। चोरी देखै छी तू। आय आब देखो आओ देखो भैया हाँ, हाँ। ई हम अपना मोटर चली हम अपना खेत में पटवे लागे रखने आ ताले हम बाल्टी कथी भेलै? होसिया भैया हाँ। ई देखो तो साग चोरवा के कथी भेलै से? हमें मोटर चोरा के बेचे गंगा भैया से बेची देखो तो हमर परिवार कहबो कब कि हम गाल न लागे देलकै या? गाल लागे देलकै एक रति। का था हे कथी था जा काम कर छे। हे हम कहलिए फेकल है कोई न छले न गाओ। के फेकल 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 है फेकल फेकल है ओते ओते ढवा के चीज फेकल रहती रे साहब चोरवा नहीं दे ये चोरी कर कर जिंदगी जातो। पूरा गाँव के नाक में दम का कधा देले चोरी कर। साहब कमाई में तो देह में हुल लाग गेल कमाई में कैला आ चोरा चोरा के फेंक बोस। कमाई में तो मेहनत लगे है आई में मेहनत लगे उठा के लोग या बेच लेते। हम इंडिया से लाए छी 10,000 भाव में आ से देखो बीज लागल है बिगड़ल नहीं है आ से देखो ये रहली केना चोरा के अब बेची हम चल के चल के चल गेली घरे डोल आ रिंच लाबे आ से ई गायब कर देलकै या। हम यहाँ कहले बीज लागल है कहले तब फेंक देने है। काहे आंख के बैठ जाए सार नहीं तो आज काल किसान सब के खेत के उपजा करत करत पतन पड़ी है की से की सार पूरा इमाम बीतल है किसान के हाँ। खेती करे के लागी की की कर्म करे पड़ी है घर जमीन जगह सब बिकाई है चलते आ एकरा चोरी करते करते दिन मर जाते। सार नहीं तो जाने जी ई खेती करे में खेत भीड़ पड़ी है आ केना के के होय छै खेती है खेती केना रहत तब न बुझतै। सार के खेत है दुआर है चोरी मार बुद्धि है आ चोर है चोरी के तब न चोरी वाला बुद्धि है। किसान के अभी सार रात के नींद न लगी छै दिन के भूख न लगी छै आ तू चोरा पीछे। एक तो भगवान है जब रोजी पर आ गई है एकरा सबके सहारा लेवे पड़ी है तेल के तेल जरूरत तो महंगा में किने ऊपर वाला खिसियाले है आ ई हम सात चोरा सा आदमी सब मोटर के चोरी आ मोटर के बिक्री है तो कुछ ना भी जाओ दुकान में देखो केते मोटर चोरा चोरा के लोग आ बेच एते महंगा दही दुकानदार सब मोटर जे बाते कही ई आ उहे चोरी करी हेबा। कौन एकरा करे का हो तू? अरे ई त ई आ गंगा भैया केहन काम करे है? आय हो गंगा भैया, तू केना विश्वास कर ले? ए सा कह दे छियो, ए खारा तू केना विश्वास कर ले कि ई सारा फेकुआ के मोटर होतै? सार के घर में कोई मोटर के एगो नोटो होतै एकरा घर में? उ त कहलकै हमर छियै त हम हमरो छलै जरूरी त कहलियै हम ल लेबै। तो तू केना विश्वास कर लेलो? ई नहीं जानै छै जे चोरी करी उ आ सब अथी करै छै ई। चोर चोर मसियत भाई, तू कमाई छा चोरी के सामान किने में, तोरा चोरी के सामान त सस्ता में मिली छौ, 10,000 के चीज 2 में मिली छौ, तू दुकान में लेबा? ये ना आदमी के तो पंचायती बैठा दंड लेबो। नहीं नहीं भौजी ए पंचायती में भी आगो है जुलुम भर तू केना बेच दे किसान के जुलुम भर जुलुम निकलै है। आय आ एकरा चोरी करी जे लाज नहीं लगे कहते कोनो गटर में? आय ये संस्कार देले है ना। सुनू ना भौजी, मोटर उठा के हम रख दे जते छले तते, लेकिन हमरा 50 रुपया दे दे। अरे कथी के फ्री में अभी हमरा के देने छे रे? नहीं सामान चुपचाप उठो मोटर। नहीं चुपचाप भैया कह दो उठो मोटर आ जते धरी तते लके चल। ककरो में काम धंधा करबा त 2 रुपया मिलतो, 2टा खानो मिलतो, आ इज्जत पैसा आ चोरी करबा त कोनो काम करते के देह में घून लागल है, चोरी करके खतै। एकरा ल जो आई भरि दिन खेत में काम करबिया। कराबे के देबे के साथ दियो कपार फट दियो करबे के बात पे हे काम नहीं करा है। नहीं करबी तू, नहीं करबी। आज दिन केहन काम नहीं करबो गो भैया। सर हम मारे देबो हम। चलो ला भैया जाय छियो हे आ आई के बाद एहन जाओ तो ई लके त कह दियो खबरदार कर दियो। तू फसवा एक दिन छोड़ दे एकरे बा पंचायती पे। हमरे पास चोर के सामान बेचे वाला ओकरो से बड़का चोर होई छै से बुझला गंगा भैया, न त बुझियो फसवा एक दिन। हां ओकरो दारू पिए मन लगैत रहे ना ओइ पाई के। चट हमरा टॉयलेट लागैया, चटनी हमरा बड़ हरान करैया। चट चट हमरा टॉयलेट लागैया, चटनी हमरा बड़ हरान करैया। चटनी में हम मिरचाइयो ने देलियो, चटनी में हम बुकनियो ने देलियो। अल्हू के चटनी बना के ला, धनिया के चटनी हमरा बड़ करू लगैया। पानी ला के बैठ ने त हम आनि दै छियो।